हँ, पहिने दादाजी गाममे जे खेलके छलै तकर बारेमे कहू हमरा कनि पूरा गप। पहिने सबसँ बेसी से लोकप्रिय खेल रहै जे से फुटबॉल आओर वॉलीबॉल। फुटबॉलके खेल जे फुटबॉलके खेल जे सरिसव इसकुलके मैदानमे से होइ छलैए आओर हरेक वर्ष दूटा तीनटा कम्पीटिशन सब होइ छलैए। आसपासके जे गाँव सबसँ या दरभङ्गा, मधुबनी, समस्तीपुर एतेक दूरक जेकि इजी अप्रोचमे छलैए, तऽ एहि सब जिलाके जे से खेलाड़ी सब एतऽ अबै छलैए, ओतऽ जे टीम सब जे लै छलै पार्टिसिपेट करै छलैए आओर एतऽ एतऽ मैच होइ छलै, सरिसव इसकुलमे मैच होइ छलैए आओर से ततेक नीक होइ खेल जे सब दिन होइ जे जेनाकि मैचे भऽ रहलैए। अच्छा। पहिने जे से बूढ़ आदमी सब जे से सेहो सेहो सब जे से पहिलुका जे सीनियर बैचके रहथि ओ सब जे से बहुत बढ़िआँ जे ताहिमे से नाम सब कहब। खेलमे ताहिमे तंत्रनाथ बाबूके नेतृत्वमे फुटबॉल एतहिसँ जे से तंत्रनाथे बाबू जे से लऽ कऽ आओर हुनका सङ्गे जे से 25टा जे से आओर हुनकर जे मित्र सब से सब ओही ओही बैचके हमसब छोट छोट बच्चा रही ओहि समयमे, इसकुल इसकुल जाइवला बच्चा, तऽ हमसब हमहूँ सब जाइ देखै लए, तऽ ई बॉल हमरा सब दिस फेक दैथ तंत्रनाथ बाबू आओर हम एहि लए जे सपनामे बच्चा सबमे होइ जे हम लऽ जायब बॉल तऽ हम लऽ जायब बॉल, आओर ओतऽ जाकऽ बॉल लऽ कऽ जे से ओ से सबके जे से देथिन खेलाइ लए, आब जाय हमरा आओर ओ जे से अपनो खाथिन अपनो पैरसँ मारथिन आओर ओकरो सबके विद्यार्थी सबके कहथिन जे मारू मारू अहाँ, से कोनो जातिके रहै सबके जे से देथिन ओ, आओर बड्ड लोकप्रिय रहथि ओ एहि दुआरे। ओ ओकर बाद जे से जखन जाड़ मास होइ वॉलीबॉलके समय अबै तऽ वॉलीबॉलके समयमे से अपन से जे हुनकर ई रहनि भरैन रहनि खूब पैघ विस्तृत जे से प्रांगण रहै। भरैन मतलब की होइ छै? भरैन पर जे आगूमे छै स्टेट बैंक के आगाँमे जे जगह जमीन छै हुनकर जे जमीन लगभग छनि 3.5 पोखरिके बीघा किनार पोखरिके साढ़े तीन किनारमे बीघा के जमीन ओ भराइन कहबै छै। ओहिमे जे ओतहि हुनकर जे से खरिहान रहनि, ओतहि हुनकर जे से ई सब छलनि हेँ बखारी जाहिमे धान राखल रहै बखारी बखारी सबमे सब बखार बखारी सबमे। तो तंत्रनाथ बाबू जे से अपन खर्चसँ सब सबके इलाकाके सब जे से जे जे वॉलीबॉल खेलाइवला रहै, जे से टेनिक्वाइट खेलाइवला रहै, जे बैडमिंटन खेलाइवला रहै, सबके एतऽ जे से अपन खर्चसँ जे से जाड़ मासमे से आमंत्रित करथिन आओर ओहिठाम फुटबॉलके जे सीजन रहै ताहिमे सरिसब होइ। तऽ सरिसबके जे कहै छलहुँ हेँ तऽ सरिसबमे से जे होइ छलै कम्पीटिशन सब टूर्नामेंट सब होइ छलैए ताहिमे दरभंगाके 2टा 3टा टीम अबै। अच्छा। एनुल एनुल जे से एकटा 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 मियाँ रहै हुनकर जे से मौलवी साहबके से बेटा सब जे से 11टा बेटा रहनि हुनका, 11टा बेटा प्लेयर रहनि आओर से सब सेलेक्टेड प्लेयर सब, लेकिन ओ जो ओकरासँ नीक नीक रहै प्लेयर सब दोसरके लऽ लै ओ, तऽ ओकरो ओकर अलग टीम रहै, तऽ ओहिमे से 4-5टा जे रहै से तऽ बड्ड पॉपुलर रहै। अच्छा। कोनो जे होइ एतऽ जे से मैच सब तऽ ओहिमे ओ अयबे करै आओर ओहि समयमे ओ मैच आओर कम्पीटिशन मैच सब जे होइ जिलाके जिलावार जे मैच होइ कम्पीटिशनके तऽ ओहिमे अन्तिम दिन जहिया फाइनल होइ तहिया जे से 2-3 बेर हमसब देखने छियै जे हवाई जहाजसँ राजा बहादुर जे से खेलके बड्ड लोक प्रिय व्यक्ति रहथि, ओहि अपनो खेलाथि कएटा खेल आओर फुटबॉलो खेलाइत ओ से ओतहि जे नरगोना पैलेस जे हुनकर छलनि तही तही कैम्पसमे आओर आनो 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 ठाम जे हवाई जहाजसँ गाम केना आबै? हवाई जहाजसँ तऽ अबथिन उतरथिन नहि उड़िके। अच्छा अच्छा। उतरथिन नहि। हेलीकॉप्टर के हवाई जहाज? ऊपरे हवाई ऊपरे जहाज छलै, हवाई चार्टर्ड जहाज। विमान। अच्छा, चार्टर्ड छोट हवाई प्लेन। जहाज दरभंगा रहै। हवाई अड्डाके मालिक वएह छलाह। अच्छा। दरभंगा के जे एयरपोर्ट छै से राज हुनके दरभंगा के रहनि। छी। आओर ओहि कलकत्तामे सेहो हुनकर जे छै दरभंगा एविएशंस के नाम से, आओर एकटा खूब पैघ जे छै अपने जे कैंपस एक मे व्यावसायिक विमान सेहो हुनके रहनि। छलनि। तकर बाद ओ जे से ओ अबथिन देखै लए, तऽ देखै लए जे अबथिन से मर्राइत रहै चारू कात हवाई जहाज, आओर ओहिमे ओ जे से टॉफी से पूरा ऊपर से टॉफी ऊपर से बरसा देथिन, अरे रुमाल सब बरसा देथिन। अरे लोक सब जैसे ई बच्चो सब भी छै, हाँ, हाँ। एकटा एकटा तमाशा रहै, ओ एकटा फन रहै। तऽ से ओ जे से करथिन, तैँ जे से लोकसब जे बहुत बेसी संख्यामे जाइ, खास कऽ ओहि दिन तऽ जगह नहि भेटै। ओहि ओहि दिन जे से एक बेर से अंबिकानाथ भाई, ओहि खेल होइते रहै कि अंबिकानाथ भाई हेडमास्टर रहथिन, तऽ ओ जे ओ ओहि समयमे तऽ ओ जे से पान खाइ लए तेजू भाईके आग्रह पर ओ जे से गेलखिन पान खाइ लए। तेजू भाई थोड़े दिन एहि स्कूलमे रहै टीचर। तऽ ओ जे लऽ गेलखिन लगेमे जे दोकान रहै, जतऽ एखन तरकारीके दोकान सब छै, ततऽ रहै पानके दोकान एकटा फेसिंग दक्षिण। तऽ ओतऽ जे से तेजू भाई जे से पान लगौलनि, 10टा पान लगबै लए कहलखिन, 10टा लेलनि। ओ जे से आनिके अंबिकानाथ भाइके हाथमे देलखिन, आओर ओकर बाद आनऽ गेला ओ जे से आओर जे से मसाला सब जर्दा तर्दा छुटि गेल रहनि, से जे लगेमे रहथिन तऽ ओतऽसँ आनऽ गेलखिन। तकर बाद ओ 10टा जे से अंबिकानाथ भाइ खा गेलखिन रहलखिन। तखन फेर 4टा तर्दा खेलखिन। तखन तेजू भाइ किछु कहलखिन नहि। ओ जखन देखलखिन आओर 1-2 गोटे इशारा केलखिन जे पान कहाँ अनलहुँ, तखन ओ जे अच्छा अच्छा ठीक छै, यही यही अनै छी, तब ओ बसलखिन फेर। ओहि टीममे के सब छलखिन? अपन सबके जे गामवला टीम छलै। अपन सब गामक टीममे बात कहै छी, एहि इलाकाके जतेक फुटबॉलर सब छथि, नाम सब हुनकर सबके नाम। आओर देखू, एहि गाँवके ताहिमे ताहिमे विशेष रहै मोहन जी भाई, बाबूजी, और केदार भाई, और गुगी भाई, सचिनाथ भाई जैसे जदू बाबू इंजीनियर, जदू बाबू इंजीनियर, मधीर बाबू, हाँ हाँ वो सब, मधीर बाबू, वो सब, मोहन बाबू, हाँ हाँ एकदम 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 से सब रहत। तहन जैसे अहाँके कहलहुँ जे एतऽ सोनपुर के टीम के बहुत गोटा अबै, सोनपुर टीम अबै, और ई भटपुरा के जे 4-5 गोटा, सतवार टीम, तटवार टीम, ब्रह्मपुरा टीम, ओ तऽ मैचमे होइ सब सब ले जे अथी ले अपन गाम वाला ई सब छलथि। एतऽसँ कए बेर एतऽ लोहना रोडमे मैच हुए, लोहना रोडवला सब सेहो एतऽ अबै, आओर ताहिमे लोहना रोडमे लोहना रोड स्टेशनसँ कनि पूब जे से एकटा खूब बढ़िआँ फील्ड छै सोनपुर, सोनपुरमे, सोनपुरमे हाट लगै छै, आओर ओतहि जे ओ फील्ड छलैए। हमहूँ सब जे से तऽ सरिसो आओर झंझारपुरके मैच जे से एक बेर भेल छै, हम कहने छी ओतऽ गेलहुँ मैच देखै लए। तऽ ओतऽ जे से उमानाथ कक्का आयल रहथिन। उमानाथ कक्काके घर, उमानाथ कक्का ओतुका सबसँ पैघ जे से फिनेंसर उएह छलखिन हेँ। खेल तेलमे जे खर्च होइ, जलपान तलपानमे जे खर्च होइ, शरबत जे से कखनो बंद नहि होइ। तो ओ ई कहलखिन, और ओ मुखिया रहथि ओहि उजान गाँवके, तऽ ओ कहलखिन, और ओकर प्रेसिडेंट रहथि, ओ कहलखिन जे आब ड्रॉ रहि गेलै झंझारपुरके आओर सरिसोपाहीके, तऽ कहलखिन सब प्लेयर सब चलू हमरा एहिठाम ओतहि रातिमे रहि जाय, और दर्शको सब जे से जिनका असुविधा रहै, साइकिल ताइकिल से अयबाक सुविधा नहि रहै, सेहो सब चलू। और पहिने जे छै से एतऽ जे से पहिने ओकरा सबसँ निर्णय करवालखिन जखन ड्रॉ रहलै, तऽ से यदि हुए तऽ हम जे कहा पठा दै छियै जे तैयारी हैत, अहाँ सबके तऽ कने मुँह हाथ धो कऽ तखन जायब। तऽ से भेलै तऽ ठीक छै रहि जायब। हमहूँ रहलहुँ ओहिमे, हमरो नहि आबऽ देलनि, कहलनि सदो अहाँ केना जायब, चलू। हम और जे से सुशील बाबू, किया तऽ 6 बजेसँ मैच रहै, तऽ 6 बजे तक एनाइ जे से कठिन रहै, तऽ ओतहि जाकऽ तऽ ओतऽ जे से हमसब जे गेलहुँ तावत ओतऽ से 10टा जे से खूब पैघ पैघ जे अथी सब लोहिया सब ताहिमे दूध औंटल जाइत, खलीफा सब सब लागल, खलीफा सब पहलवान सब हुनका ओहिठाम जे से बहुत रहै छलनि हेँ, किया तऽ ओ हुनकर जे से पहलवानक घर छलैए, फुचुर पहलवान ई सब हुनकर चेला छलखिन हेँ, तऽ फुचुर पहलवानके जे चेला सब छै से सब सब लागल रहै जे दूध दूध बनलै जे जे ओ सब प्लेयर सब दूध पिए जेता, तऽ ओकर किया तऽ दही तऽ पौरनाइ नहि रहै सम्भव सम्भव रहै, तऽ दूध जे से होइ कनेक मोट कऽ के दूध जे से सबके भेटै, तऽ से भेलै होइत होइत जे से 11 बजे तक तऽ इएह होइत रहलै। तकर बाद जे से सब केओ जे सबके सुतैके दरी जे दरी बिछाओल रहै हुनकर हुनकर दरवाजा पर चौकी जे से 25टा 50टा चौकी जे से गामके आबि गेलै, प्लेयर सबके चौकी देल गेलै, गेस्ट सबके तेहन जे डिस्टिंग्विश्ड गेस्ट तिनका सबके देल गेल तऽ चौकी चौकी ओछान से सबटा। जहाँ भोर होइत देरी सबके जे से दूध तखन जे से दूधमे घी दऽ के प्लेयर सबके तखन ओसब सब जे से गेला ओतऽ घाट पर, तखन भेलै मैच। आ ई वाला मोहन बगान वाला जे टीम में किनकर किनकर भेल छलनि? मोहन बगान टीम में, मोहन बगान टीम में जे से सिलेक्शन के वास्ते से 3 गोटेके लऽ गेल रहनि, आओर 3 गोटेके भइयो गेल रहनि, आओर लऽ गेलनि जे से 8-10 गोटेके एतऽसँ छाँटिके लऽ गेलै। एकटा जे से गोलीके गोलकीपरके रूपमे जे से सिरसा स्कूलके जे से ई रहै, नाम ओकर हम बिसरै छी एखन, तऽ ओ रहै। आब एकर बाद जे से ई मधीर बाबू, शिवजी बाबू, तकर बाद जे से हुनकर हुनकर जे 2टा आओर भाइ से 4 भाइ ओ सब रहथि। और एकर अतिरिक्त जे आओर जे सेलेक्टेड ई सब रहै से 11 गोटेके एतऽसँ लऽ गेल रहै जे एतुका टीम दरभंगाके थोड़े प्लेयर रहै ओहि समय, लेकिन ओ एतऽ चूँकि खेलै लए आयल रहै तऽ एतऽसँ सेलेक्ट कऽ के से लऽ गेल रहै, और थोड़े गोटेके सेलेक्शनो भऽ गेलै ओहिमे, लेकिन आब ओतऽ जाके रहनाइ से हिनका सब मने फुटबॉलरे सब तऽ नहि रहथि, ईसब औरो धन्धा सब करैत रहथि, इंजीनियरिंगमे पढ़ैत रहथि, तैँ ओ सब जे से ओतऽ ओतऽ रहला नहि, लेकिन ओ मैच सब खेलेलथि, सम्मान भेटलनि, अच्छा एहि टीमके सम्मान भेटलै, बड्ड पॉपुलर रहै। आ बाकी जे मैच तैच होइए तऽ ओ हाथी पर चढ़ि के के अबै छलखिन कहलखिन? खर्चा जे से ओना तऽ होइ जे से चंदा सेहो होइ, चंदा से होइ, स्वेच्छा स्वेच्छा से जे केओ दै से भेलै, नहि तऽ तंत्रनाथ हो सबटा उठबै। अच्छा, भार उठबै छलखिन। तंत्रनाथ हो खर्चा सबटा उठबै। और हुनका एहिठाम 10टा प्लेयर हरदम जे से 10टा गेस्ट तऽ हरदम रहबे करै। आब तऽ गाममे कोनो खेलके किछु नहि रहि गेलै, ओहि तरहक नहि रहै। आब तऽ गाममे किछो छैहे नहि, खेलाइके कोनो टीम नहि, तेहन किछो टीम तऽ नहि छै, लेकिन ई खेल एखनो होइ छै, होइ छै। आब आबि गेलै क्रिकेट पर। अच्छा, आब ओ पहिलुका जे ई खेल सब चलैए से सबटा से एकदम से कटिस भऽ गेलै, और आब ई क्रिकेट सब गाँवमे जे से अनेक गाँवमे जे से एतऽ आसपासमे क्रिकेटके टीम छै, और क्रिकेटके मैच एखनो होइ छै कॉलेजो सबमे, कॉलेजोमे स्कूलोमे क्रिकेटके मैच होइ छै, और एक गाँव से दोसर गाँवके बीचमे, एक शहर से दोसर शहरके बीचमे सेहो जे क्रिकेटके मैच होइ छै। खेल कूदके कते बेसी महत्व? खेल कूद से पॉपुलैरिटी ओकर जे से घटि गेलैए, पहिने से बहुत घटि गेलै, पहिने से बहुत घटि गेलैए, लेकिन जरूरी अंग छै। अहाँ सब तऽ बहुत खेलाइ छलियै, अहाँ कोन कोन खेल खेलाइ छलियै? हम फुटबॉलो खेलाइ छलहुँ और अथीसँ वॉलीबॉल सेहो खेलाइ छलहुँ, ई दूटा खेल हमहूँ खेलाइ। हमरा तऽ मोन अइ अहाँके लीची बाड़ीमे एक्सरसाइजो करै छलियै अहाँ सब? एक्सरसाइजो करियै, अथी करियै, बैडमिंटन खेलाइ। बैडमिंटन खेलाइ। बैडमिंटनके हम चैम्पियन रही। अच्छा। हम जे से ई खेलाइ छलहुँ हेँ, की कहै छै ओ टेबुल टेनिस। अच्छा, टेबुलो टेनिस अहाँ खेलाइ छलियै? सीतामढ़ी कॉलेजके टेबुल टेनिसके हम चैम्पियन रही। बाबूजी फुटबॉलर के क्रम में गोपाल जी के नाम से कहियौ, गोपाल झा, गोपाल बाबू। हँ, गोपाल बाबू। ओ जे रहथि गोपाल बाबू। आर के सब भेलथि एहि एरियाके जे पैघ पैघ? वैद्य जी। वैद्य जी से खेलाइत, आओर ई जे हेडमास्टर जे रहथि एकर। मास्टर छलाह एहिठाम छलाह। हँ। हुनकर वैद्य जी के भातिज। हँ। भातिज छलखिन। हँ। हुनकर जे, हँ। ओहो खेलाइत। ओहि बड़ नीक घरके player रहै। ओहि घरके, वैद्यक घरके बहुत लोक खेलाइत बहुत छलै। गोटा खेलै छै आ बरगुड़िया डोढ़ी से सब अबै। हँ, सब। बरगुड़िया डोढ़ी के बाबू साहेब अबथिन, ओ फिनांस करथिन। अच्छा, हँ, सएह पुछलियै ने जे एते पैघ जे आयोजन होइ छलै तऽ आर्थिक तऽ कोनो तऽ होइत हेतै? आर्थिक मदद करै छलखिन छलखिन बरगुड़िया डोढ़ी, राजा बहादुर, उजान के जैसे बहुत गोटा छलाह जे खेल प्रेमी से। बात सब कहलहुँ, सीमा एक से- एक गोटे खर्चा उठा लेथिन। सब सीमा से। एकटा जे से उजानके रहथि, गुरु गुरु सब कहनि हुनका। गुरुजी। बुझलियै ने? आओर ओ जे से सबटा ओहिमे ई अहेतुकी हुनकर जे से समर्पण रहनि फुटबॉलके, फुटबॉल। खर्रक के जे छलखिन, जे महारानी के भाई छलखिन जे, ओ बहुत रास मदद करथिन लोकके। तऽ मतलब सब मिला बलदेव जी जुला से कऽ सब से सब बलदेव। सबके भीतर ओ उत्साह चन्दा छलै। से सब बलदेव जी, पेटवर बाबू के पिता। चन्दा सेहो होइ। चन्दा के। दिवाकर बाबू, उषाकर बाबू के फादर। चन्दा सेहो होइ, लेकिन आओर ई कहि टिकट देथिन पर, टिकट पर तंत्रनाथ सेहो बाबू कहि फाइनल देथिन। टिकट पर हुए। फाइनल सब जे हुए से टिकट पर। हँ, तंत्रनाथ बाबू इहो कहि देथिन जे जे घटत से हम देब। अच्छा, आ टिकट सेहो छलै? टिकट सेहो। सबसे नीक प्लेयर जे छलाह ओहिमे से लाल मुसीक हस्बैंड छलखिन, शिवनाथ बाबू। हुनका जे पुरस्कार भेटनि, तते पुरस्कार भेटनि, हुनका से उठै नहि। से हाल। दूटा स्टूडेंट हुनका 40-40 टा गंजी भेटै। बाप रे। रुमाल, गंजी, कैरियर, सनलाइट साबुन, नाइस बिस्कुट। मतलब बहुत बेसी छलै। जे भी मंगाराम के टॉफी, डिब्बा। पॉपुलैरिटी बड रहै। पॉपुलैरिटी बहुत छलै आ लोकमे उत्साह छलै ओहि हिसाबसँ। लोकमे ओ चीज छलै। सर्वाधिक जनप्रिय क्रीड़ा रहै। फुटबॉल। फुटबॉल। जन जन मे एकर प्रति उत्साह रहै आ सभक भागीदारी रहै। आब एकदमे खतम भऽ गेलै, कतहु नहि आब ओ किछु। खतम भऽ गेलै, आब ओ करीब करीब फुटबॉल सएह। के तक किछु कोनो नहि। शहरे सबमे जे होइ छै। मोहन बगान के टीम अबै एहिठामक खेल के देखै लए आ एहिठामक खेल से सीखै लए जे केना एहिठामक खेल। चारिटा पांचटा खिलाड़ी एहन छलाह जिनका मोहन बगान से कहल गेलनि जे आउ, अहाँके मुँहमांगा देब, लेकिन ओ सब अस्वीकार कऽ देलखिन जे हमसब मोहन बगान नहि जायब। सएह। चलू, तऽ आब लेकिन वएह छै, खेलके आब नहि तेहन कोनो वएह खेल क्रिकेट। बड्ड पॉपुलैरिटी ओकर एकदम से घटि गेलै लोकके। आ मोबाइल बेसी भऽ गेलै हे, फोन आबि गेलै हे। मोबाइल भऽ गेलै, आब वएह टीवी पर देखै छै। टीवी पर देखैके वस्तु भऽ गेलैए। आब चलू। जे है से आओर खेलमे एकटा क्रिकेट टा रहि गेलैए जकर की पॉपुलैरिटी छै। बाकी कोनो बच्चा सबमे जे छै, ओ सब जे हरेक संस्थामे से ई खेल होइ छै, किया तऽ ई घरो पर देखै छियै जे बच्चा सब जे बॉलो लऽ के, छोटकियो बॉल लऽ के, रबड़ वाला बॉल लऽ के तहूसँ खेलाइए। तऽ ओहिना ओहिना स्कूल कॉलेजमे सेहो सएह रहि गेलैए। सरिसोवो कॉलेजमे पहिने जे से फुटबॉलके मैच सब होइ छलै। आब नहि। सेहो फील्ड बड़ बढ़िआँ छै। तकर बाद नहि, आब जे से खाली वॉलीबॉलके, आओर से यूनिवर्सिटियो दिससँ जे होइ छै, यूनिवर्सिटियोके जे टूर्नामेंट सब होइ छै, ताहिमे जे सरिसव कॉलेज से अधिक काल जे से एकटा इहो रहै छै ग्राउंड। अच्छा, ठीक। तऽ किया तऽ एकर खेलकूदके बारेमे, हँ। एतुका ग्राउंड जे से बहुत से बढ़िआँ बहुत छै। दूरमे से बहुत पॉपुलर रहै छै। एम्हर मे झंझारपुर आओर घोघरडीहा तक, मधेपुर, घोघरडीहा, ई ई जे कॉलेज सब छै, सब एतऽ मधुबनी, अबै छै एकरा खेलाइ लए। सबके अबैमे, एतऽ अबैमे सुविधा सुविधा होइ होइ छै। छै, सही बात। तऽ एतऽ होइ छै। ठीक, बहुत रास चीज पता चलल है, एते तऽ बुझलो नहि छलै हमरा सबके। ओहि फुटबॉल के मैच के क्रम मे सरसो पाही में फेंसी मैच होइ छै। फेंसी मैच में मनोरंजन में जहिना नीक नाटक के बीच में विदूषक के एनाइ आवश्यक रहै छै, हास परिहास के सेहो आयोजन होइ छलैए, जाहिमे पैघ पैघ जे लोक सब छथि, प्रतिष्ठित लोक सब छथि, ओ स्वांग कऽ के अबै छलाह। वेश परिवर्तित कऽ कऽ अबै छलाह। ओकर प्रतिस्पर्धा होइ छलैया जाहिमे फैंसी जेना। गर्मी मे, भीषण गर्मी मे लीलाकर बाबू मास्टर साहब जे रहथि ओ दोलाई ओढ़ि के, दोलाई ओढ़ि के, अरे दोलाई ओढ़ि के आयल रहथिन आ हुनका पुरस्कृत कयल गेल रहनि आ केओ हुनका चिन्हलकनि नहि जे ई के छिया। सरसो स्कूल में के मैदान जे रहे ओ स्वर्ग रहे पहिने। सएह ओ छलै। ओ भूमि जे छलै जे से खेल आ वैदुष्य, वैदुष्य के वास्ते खेल होइ छलै। विद्वत्ता के सरस्वती बनल रहथि ताहि वास्ते शारीरिक जे से सबलता आवश्यक छै। हँ, तऽ शरीर के जे से स्वस्थ रखै लए भैरव मंडल, भक्तिश्वर, ई सब नव पीढ़ी के जे से श्रेष्ठ खिलाड़ी छल। भैरव मंडल तऽ ततेक सुंदर, बाबूजी बाबूजी के दोस्त श्रीकांत मंडल, हँ हँ, भुल्ला के नाम से प्रसिद्ध एगोटा छलाह, ओ अद्भुत खेल खेलैत ओ सब।